हमरा के परेशान न करा न के पुलिस के बजा लेबै। हां तो पुलिस की काम के हमरा हमरा की करते पुलिस? ए ठीक है दा तोरा हम ठीक कर देबो तो ना ना चल चल फोन ए छोड़ ए ये जे बांस पड़े छै ना काटना काटबे करबै की। हां नहीं छ अंधुन का बहुत ऐसा अलानी पर दिखी रोड काटना बांस ए ए ए ए ए कथि हमर बांस काटे जाओ बांस रोपली रोड पर बिजली के तार तानवे सुविधा चाहिए वाईफाई चाहिए से बांस काट दे बिल पुछना काटबो त हो ए हमर के एगो बात है अंधुन काट एलानी जमीन में जो सरकारी जमीन में काट एगो तो अधिक चाहे हमरा बाबू कहबो कौन कहे एगो बात है बांस काट लेलको गो बाबू गो ए तोरा के काट ना हम खड़ा के टेंशन कथि ले ले छी हमरो कभी टेंशन काटबे करू। हां काट जते काटबी तते समोसा फ्री चल दे आए तब बिजली पड़ता है ते बांस काट देलको गो एगो देओ ने ऊपरे से काटे छो गो एगो यार एगो कोना सी गो ओ हो हो नीचा ना हो ओ हो के छी के के बांस काटे रे से पांच छो गो रसो यही ना के सब छी या नहीं ए के छ बांस काटे वाला हो ए के छ या ना के छ बांस काटे छ या देखी बांस काट लेलकै केना बांस पर बांस के काट लगाइए हां के काटे छै मां एगो त हिया ना हिया काट बांस काट लेलकै ए ए ए ए काटबो ए ए ई बांस के काटी छ हम काटे के हम के ठेकेदार ठेकेदार से के कौन बांस के ए ए ए बंद कर ए बंद कर हो ए न मनवा के ए बंद कर बंद ए काम बंद कर ए हम तो बात करेला हम के ठेकेदार ठेकेदार से के की छ ए काम निकल छै न मनवा घर में हमरा घर घर बारी छै त पुछियो काम करे छै कि अपने माना सरकारी जमीन में छै ए सरकारी जमीन में छ हम अपन जमीन में बांस रोपलिए ओता रोपलिए ओता सा ता आबे ता नक्शा में नक्शा नक्शा छै नक्शा जो नक्शा से नक्शा ई सुन देखे हमरा के रोपना छै ए ए अरे बात घर बांस काटे ये बिजली का तार जे लगते तब ना घर में इज्जत रहता टीवी देखलहा नहीं देखे हमरा बांस चाहिए हमरा के परेशान न करा न के पुलिस के बजा लेबै। ए तो पुलिस की काम के हमरा हमरा की करते पुलिस? ए ठीक है दा तोरा हम ठीक कर देबो तो ना ना चल चल फोन ए छोड़ की भेल की भेल कथी का शांत कथी हराबै देखियो बेरा-बेरी बजियौ, बेरा-बेरी हां बजियौ। बेरा-बेरी कहै छै हमर बात सुनू बांस जे लगेलक छियै अखनी रोड ओते छै ओत धरि ओरा काटबे नै केलकै नै हमरो कारी देलकै नै किछो केलकै अगे देखियौ सब बांस काटि लेलकै सुन कर करके पूरे बीच गो ए सुन के बात नहीं छै सरकारी जमीन में छै बिजली के खंभा गाड़ने छै ओइ पर तार लगेबै त केना लगेबै? सुनू अहाँ ठेकेदार छियै? हां सुनू अहाँके बिजली के तानबा के रहे जे जे विकासक काज करबाक रहे ओ सहयोग करतै जनता लेकिन अहाँके जानकारी देबाक चाही। एक नंबर गप अहाँ गलती ततऽ केलियै। और सुनू हम हां जो कहिए लेलकै रास्ता पेड़ा के छै बिजली विकासक काज रोकै लए नहि मिलतै सभक हित के लेल छै ताहि लए कऽ अपने सब ई बाँस सब कहियो हमरा घर पर पहुँचा दिअ से कहियो आ झगड़ा झाँटी नहि करू। झगड़ा के बाद झगड़ा बाबू कलेजा तोड़ देलकै हमरा ई बांस काटि कऽ गलत नहि बुझि रहल छियै, एकटा बात देखियौ ने सरकार जे रोपना रहै छै ने तेकरे कष्ट होइ छै, दोसर के की कष्ट बुझतै। ई सब देले ढाई ढुई दे के अपन काम केलकै। 10 साल से 10 साल से एक्सपीरियंस छै हमरा ठिकेदारी के। नहि रहू भेलै भेलै एहि लए कऽ अपने सब सुनि ले, सब बाँस एकटा दुआर पर हिनका दुआर पर पहुँचा दह और अहाँ सब शांत भए जाउ। विकासक काज छियै। अच्छा सुन, से भूल भेलै, से गलती से मिस्टेक भेलै, गलती से मानि गेलै। आब गलती मानि गेलै। पहिले गई अपन सामान हटा ले, लेकिन कहलिए हां और हल्लुक क्या देलक ना, अहाँ हटबै पड़तै, जौन लगतियै ओ तऽ बचि गेल कम से कम। बुझलियै हमरो बात सुनू, 10 दिन अगाड़ी जानकारी देतियै तऽ कम से कम कोई बेचे वाला कोई लै वाला रहतियै, हां तऽ हम अपन ओहि ढंग से कटबे आ के बेच देतियै। अखनी एके बेर काटि देलकै, जाके दुआर पर जाके देतै के लेतै हमर बाँस होते। अच्छा भेलै, गलती भेलै, मानि लेलक गलती। आ काम नहि, काम नहि, काम नहि छै तऽ दान क्या, दान क्या दियौ। अखनी आबि गेल हमर मुखिया जी के, मुखिया जी के बात मानि रहल छी, मानि रहल छी। नहि तऽ जे ने सब भए जेतै, खून भए जेतै जे बाँस लिअ लिअ अपने सब जाइयो, सब बाँस पहुँचा देबै ठेकरा। हां पहुँचा देबै, लेकिन मुखिया जी। अच्छा मुखिया जी, मुखिया जी के बात माने पड़लै। अरे बुआ गमछा ले चल। मुखिया जी आकरोड़ के गरम गरम मिर्चा बेसी खाइ छै तब देखा बाप गो। मन ठीक करब हमरा कौन, हमरा तऽ जड़ से केना काटबै, ऊपरे से काटऽ पड़तै। ऊपरे से हम मिला के काटऽ पड़तै, हम मिला के काट देबै। जो तोरो मिला के काट देबै जो। या बाप गो, जाउ अहाँ सब कथी ले बोलऽ सकै छी। भए गेलै, सुनि लिअ। ओतऽ जे केलहुँ केलहुँ, आन ठाम जहन पड़तै रस्ता पेड़ा बाट घाट पर जे पड़तै तऽ ओहि सभके अग्रिम जानकारी कऽ देबै जे अपना अहाँ काटि लिअ, 2 दिनके समय दै छी, जँ नहि काटतै तब अहाँ सब अपन कार्यक्रम करब। ठीक हेतै मुखिया जी? बड़ी नीक गप अहाँ कहलियै। बिना साबुने के 3 गोड़ा धोअ लगलै गो बाप गो। कोनो बात नहीं चाहते है तेरे जमनो के ना। चला दे, चला दे, काट तोड़ के हम देख लेबै। एना एते